चट मंगनी पट बिया तै जिंदगी होइ छै तबाह। चट मंगनी पट बिया तै जिंदगी होइ छै तबाह। सोच विचार का आगा बढ़ो, सोच विचार का आगा बढ़ो, नहीं तो भऽ जायत समय रोगा। मंगनी पट बिया तै जिंदगी होइ छै तबाह। चट मंगनी पट बिया तै जिंदगी होइ छै तबाह। नमस्कार, कार्यक्रम चटमंगनी पट ब्याह में अपने के स्वागत है। दर्शक लोकनि, हमरा सबके कार्यक्रम के कथा वस्तु सब काल्पनिक अछि। जँ किनको दैनिक जीवन संगे मेल खाए तो एकटा संयोग मात्र है। दर्शक लोकनि, आइ के कार्यक्रम में हम सब अपने सबके लऽ चलै छी एकटा बाबा चेला के चरित्र दिस। बाबा के नाम जखनिते अबै छै तखनिते बहुत रास शंका उपशंका सब उपजऽ लगै छै। स्वाभाविक छै, किया तऽ बाबा सबके चरित्र वास्तव में अखनी के संदर्भ में विचित्र चरित्र होइ छै। तऽ आइ के घटना में सेहो हमसब एक गोटे बाबा आ एक गोटे चेला के चरित्र चित्रण केने छी। ओना एकटा कहावत छै जे गुरु गुड़ तऽ चेला चीनी, वास्तविको में होइ छै। कार्यक्रम के विस्तृत जानऽ के लेल तऽ अपने सबके कार्यक्रम देखीटा पड़त। बेस, तऽ अपने सबके बीच में प्रस्तुत अछि कार्यक्रम चटमंगनी पटव्या। जय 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 हनुमान गोसाई, कृपा करो गुरुदेव की नाई। ये चेला चटक नारायण कब चल जाता है, हैं? भगवान के भोग लगाने का टाइम हो गया आ एकरा कनको चिंता फिक्र नहीं है। कत्ता घूमता रहता है, कौन कौन छौड़ा सबके संगत कर लिया है, खाली धुकारी देता रहता है। अब भगवान के भोग लगाने के बारे में कुछो नहीं सोचता है। आई आता है तो हम एकरा दिखाता है, हैं? एक तो हम चेला में रख लिया आ तब देखो केहन केहन करतूत करता है। रे चेला चटक नारायण, अरे रे चेला चटक नारायण। अच्छा ठीक है, आई आता है तब एकरा हम दिखाता है। बाबा दंडवत, खुश रहो खुश रहो। बाबा कुछ मिलता है? चटक नारायण कहता है बाबा हो। ये चटक नारायण के बात करता है, हैं? तोरे सबके चक्कर में पड़ के, तोरे सबके दुकारी के चक्कर में पड़ के वो अखनी तक भगवान के भोग लगवे के टाइम में कत रहता है, था नहीं रहता है, हैं? तो ही सब ऐसा ओकरा बिगाड़ दिया है कि आई आता है तब हम ओकरा दिखाता है। ओ बाप रे, ओ भागो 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 बाबा तो गाड़ी तोड़ी ले। रे कथी हुआ? कहाँ गेल छली बाबा? अहाँ बहुत बहुते पिटाइले। तो भगता है तो सबके ला। खिगार रहल है। बाबा गोर लगे छियो। रे गोर लगता है, हैं? आते देर से कता था, हैं? भगवान के भोग लगाने का बेर हुआ है कि नहीं हुआ है, हैं? कनका डोल डाल चल गया बाबा। डोल डाल गया था, डोल डाल गया था। कनको चिंता फिक्र रहता है जे भगवान के भोग कखनी लगेगा नहीं लगेगा? लगेगा। हैं? अखनी तक डोल डाल कर टहल लो, हैं? कखनी लगेगा भगवान के भोग? अरे बजता का है ना, हैं? भोग कखनी लगेगा? नहीं बोलाया। नहीं बोलाया, हैं? अखनी तक डोल डाल करता रहता है। ये लॉग में पोखरी है आ तब तू डोल डाल कर कता जाता है? चोरी चाचर चल जाता है। जाता है। आ भगवान के भोग लगाने का ध्यान नहीं रहता है। सुनो इधर सुनो, इधर सुनो। लो जवा पकड़ो, आई के रसभरी लेके आओ दुकान में से। बोलो। रसगुल्ला की रसभारी? अरे रसभरी, रसभरी या रसगुल्ला एक ही बात नहीं हुआ? आ कई गो? अरे भगवान के भोग तो सब दिन लगाना पड़ता है ना। हाँ। तो दूटा लेके आओ, दूटा से भगवान खुश रहेगा। दू गो? हाँ, दू गो। कई गो? दू गो। हाँ, ये बात नहीं बिसरना। नहीं बिसरेगा। हाँ, जल्दी लेके आओ, कल हम तैयारी करता है पूजा के। होता। भोग लगाने की तैयारी करता है। होते होते बाबा। हाँ, लेट नहीं करता, नहीं तो। नहीं होते, नहीं। हाँ, रुको, प्रसादी लेके जाओ। अरे तो सब ओनी कतो हमर चेला चटक नारायण के देखा है? नहीं देखा, नहीं देखा। अरे तखनिए गया भगवान के भोग लगाने के लिए, रसभरी लाने के लिए, अखनी तक नहीं आया है। कतो ओनी देखेगा तो पठा देगा ओकरा। अत्ते बेर भ गया हैं, आ एकरा कतबो समझाता है तो ई कोनो बात बुझता है? अखनी तक दूटा रसभरी एकरा नहीं भेटा हैं, आकि दुकाने में नहीं है रसभरी? आ आता है तब हम दिखाता है। लोग कते आया गया हैं, आ एकरा कोनो चिंता फिक्र है? तब कहता है कि चेला चेले रहता है। अच्छा ठीक है, आ आता है तब हम ओकरा दिखाता है। बाबा पटक नारायण। रे काहे चिल्लाता है रे हैं? आ बाबा के नाम लगा बोलाता है। बाबा कहियो कहियो मैच भा जाता है। अरे कहियो कहियो मैच होता है कि तू कहियो सुधरवे नहीं करेगा। बाबा हैं? लाया। लाया कते बेर हुआ हैं? तोरा पेरा पारी तक तक आ तोरा तो हमरा डंडा से तोरा धोलाई करे के मन करता है। बाबा पहले बात बुझेगा तब ना। बात कथी बुझेगा? अरे बाबा। बात कथी बुझेगा? तोरा कतबो समझाता है तो तू बात नहीं बुझता है हैं? अते बेर कता रह गया? बाबा। रे कथी? तोरा विभाग में तो हम नया आया है ना। नया आया है तो तैयो तो तोरा काम टाइम पे करे पड़ेगा कि नहीं पड़ेगा? छूट गया। जा, हमरा तो बड़का पाप लगेगा। हम तो बाबा के चेला बन गया है आ तो भी मछली पकड़ता है। सीताराम सीताराम, कते पाप लगेगा। ओ बाबा केना कहियो। रे कथी केना कहियो? पहले तो दूसरे विभाग में रहा। रे कौन दूसरे विभाग में रहा हैं? बराबर कांची बाजार में जाता रहा। हाँ। एगो दूगो पीस तरवा के खाता रहा। कथी तरवा के खाता था? अरे हे पानी में के। पानी में के? रे हाँ। खोल के केले नहीं बचता है। बाबा यहीं से गया ना। हाँ, हाँ। तो एगो खदिया में देखा दो चार गो छटपटाता रहा, छटपटाता रहा। खदिया में छटपटाता रहा? हाँ। रे कथी छटपटाता रहा? मन हुआ ई कंठी उतार के एगो सोहजन के गाछ पर धो के पकड़ के। और मन पड़ गया, हम तो बाबा के चेला बन गया, हमरा तो बड़ा पाप लगेगा। क्या कंठी ल लिया है? हाँ तो कंठी तो लिया है, हम ही दिया है। बाबा छोड़ के छोड़ दिया है। अरे तो खदिया में कथी छटपटाता रहा? वह बाबा पानी में जे चले जाए। अरे मछली के बात करता है तू? ए, बाबा पहले वही विभाग में रहे। पहले वही विभाग में रहा हैं? बाबा के चला भर के तुम पानी के बात करता है, बाबा, मछली पहले के के बात बात करता है। पहले के बात है। पहले के बात है। हाँ। हैं? तोरा विभाग में नहीं रही हो तही के बात है। ये तो अखनी के लिए मन करता है, जब कंठी दे दिया बाबा के चेला बन गया तो ये मन करता है, तो कल के बात है कि नहीं? नया है, कहीं कहीं मन भटक जाता है अरे बाबा। एको रत्ती मन नहीं भटकाओ। हाँ। नहीं तो चेला से हटा देगा हम। ये तोरा सन सन चेला दोसर नहीं मिलेगा हमरा। मिलेगा कि? तब तो तोरा के लिए रखा है। ये भगवान के प्रसादी लाया है। प्रसादी लाया है कि नहीं? हाँ। देखो इधर लाओ। अरे ये तो लाल मोहन लेके आ गया है। लाल मोहन? ये तोरा कथी हम कहा था लाने को? रसगुल्ला या हाँ। लाल मोहन में नहीं कथू फर्क बाबा, रसगुल्ला में सब रस चू जाता। हाँ त खाली गुलगुल्ले बचता एहि लागी हम ई लाल मोहन ल लिया रस रसगुल्ला के रस चुजाता ताहि दुआरे लाल मोहन हाँ लऽ लिया। बाबा ई तऽ ठीके किया तू रस चुजाता एहि दुआरे लाले मोहन लाया ने हाँ बाबा हाँ आइ तू दिमाग के ठीक प्रयोग किया तऽ अच्छा लेकिन तू एके गो लाया है रे एके गो लाया है तो तोरा हम कई गो कहा था लाने को दूगो कहा था दूगो। हमरा याद है दूगो याद है दूगो याद है दूगो कहा था कि? हाँ। तो एगो का है एगो याद है तोरा हम कई गो कहा था ए बाबा दूगो दूगो कहा था कि नहीं हाँ हमरा याद है एगो का है एगो याद है रे रे ई तो एगो है हाँ हैं? हाँ। तोरा ई तो सब हमरो सनका के रख देगा रे कहाँ सनकाएगा हम कैला कहले रे तोरा कई गो कहा था लाने को ए बाबा हमरा पागल कर देगा दूगो दूगो कहा था कि हाँ नहीं? दूगो कहा था रे दूगो केकरा कहता है एगो आ दूगो दूगो। हाँ, दूगो कहा था कि नहीं? दूगो दूगो हाँ दूगो। दूगो कहा था हाँ। तो एगो कहाँ है एगो याद है रे, ई का करे हैं? ई बुझाइयो हमरा पागल कर देगा सनका के रख देगा तू हमरा तू एना बात नहीं बुझेगा अच्छा ठीक है ठीक है तोरा दूगो कहा था कि नहीं लाने दूगो लाने कहा को था दूगो कहा था दूगो कहा था हाँ ओहिमे तो कोनो दू मत बात नहीं है दू मत हैं? तो तोरा हम कई गो कहा था लाने को ए बाबा माथा पागल भ जाएगा हमरा ओ दूगो ये दूगो कहा था कि हाँ नहीं? दूगो कहा था कि तू हमर टेम्परेचर हाई करता है नहीं बाबा ये दूगो कहा था हाँ दूगो कहा था तो एगो कहाँ है एगो यहाँ ये हमरा शंका के रख देगा तू कौन को बात नहीं पूछता है पूछता है पूछता है हाँ। पूछता है तू हाँ रसभरी कहा तो लाल मोहल्ला आया पूछता है तू नहीं हैं? वो तो तोरा सोच लिया जो चू जाएगा रास्ते दुआरे ल लिया अच्छा तो तोरा दूगो कहा था कि हाँ दूगो कहा था कि दूगो कहा हाँ था ये पूरे से याद है कि तो एगो कहाँ है एगो यहाँ फिर ये बात करता है अरे अच्छा रे तोरा सन सन चेला जब मिल जाएगा तो बाबा से लेके जाएगा हैं रे वही हम बाबा बना है नहीं हैं वही ना बना बाबा बाबा हम बना है। वही ना चेला बना है बाबा के बाबा के बड़ योग है तब तो हम चेला बना है। हाँ, बड़ योग है बड़ योग है रे दिमाग के तो प्रयोग करबे न करता है सीखेगा तब न करेगा सीखेगा तब ने अच्छा ये पकड़ पकड़ लिया दुट्टा कहा था तो एगो लालमोहन या है हाँ, या है। एगो है कि नहीं हाँ। ई कै गो है एगो है एगो है हाँ। तो दोसर का है आई, हैं? बाबा हाँ बाप जला में कहियो नहीं खाया रहा हाँ जीव से पानी टप टप चूता रहा मन हुआ तो एगो खा अरे तोरा एतबो समझ में नहीं आया हैं? हाँ, तोरा गलती हुआ। एकटा बात कहो तो हैं? तू भगवान के चेला है चला चेला भ के तू भगवान के चढ़ावे वाला रसभरी के ना खा गया हैं? केना खा गया हाँ बाबा नहीं जानता है रे हाँ हम जानता तो तोरे से पूछता केना खा गया हाँ भगवान के चढ़ावे वाला तू केना खा गया ए बाबा ये ना के लिया हाँ अरे यहाँ के खा से खा गया खा गया हैं? अरे भगवान क्या भाव कहने लगेगा रुको तू ये ना बात नहीं पूछेगा रुको हम आता है कब तोरा हम दिखाता है तोरा आए हम रुको तोरा आए हम शराब दे देगा अब बाबा अब बोल रहे हो बाबा अब अरे तू बोल लगता है अब खूनी पकड़ता है हरिओम बाबा तहस नहस लगता है हरिओम तहस नहस सब तू भ्रष्ट कर दिया हैं भगवान के भोग लगावे वाला खा गया बाबा। तोरा हम आइ शराब देबे शराब करेगा ना ना बाबा पहले शराब देबे करे छै त गोर लगे छियो शराब देवाता है पहले वही समय में ठर्रा हाँ। आ आजकल भर दिन दोसर नहीं जा हमरा शराब भर दिन से ठर्रा भर दिन के बात करता है हैं? हम तोरा दारू के वाला बात करता है ते कथी अरे हम तोरा शराब दे देगा शराब हम तोरा बकरी बना देगा बाबा ओ गोर लगे अरे छै गोर लगता है हरिओम तहस नहस ओ बाबा हो गोर लगे छै ओ बकरी नहीं बनावा ओ बाबा ओ अरे बकरी बकरी ना काहे नहीं बनाएगा बड़ दुख है बकरी में ओ बाबा ए ओ बकरी में बड़ दुख है ओ बाबा ओ कार्तिक मास में खाय लागी मरे छै तैयो ओकरा पकड़ के ला जाइ छै ये तो तोरा डॉक्टर हम रहै छै माइन पर बैठल वही डॉक्टर ला ला जाइ छै ओ बाबा तो तोरा हम बकरी नहीं बनाएगा गोर लगतै तो तू बाबा। जे जे कहेगा तो सब नहीं बाबा तेरा ना ऐसे बढ़िया हमरा भैंसी के परू बना पारू बना पारू तू जे जे कहेगा हम से करेगा हैं ओहने हम बाबा बना है रुको तोरा हम शराब दैये देगा आज अच्छा ठीक है ने तोरा हम बकरी बकरी बनाएगा और ने तोरा पारू बनाएगा और हम तोरा कुत्ते बना देगा रुको अरे, अरे, ओम, वाह, कुत्ता बन जा ठीक रहेगा। हाँ, तभी सुधरेगा तू। कनका दिन जब चुपचाप ये बैठेगा तब मन सुधरेगा, और थोड़ी तू सुधरेगा। हैं? क्या क्या करत रहो, क्या क्या करत रहो। हाँ हाँ, अब हुआ ना? कहीं मेर उर तो नहीं किया? आए अरे बा, ये तो बोलना बोलना ही बंद कर दिया। ओह, की फुरा गया जो लाठी मार दिया देह पर। केहनो था तो चेला था, ये चेला आजकल के जमाना में थोड़ी ना मिलता है जल्दी। अब की करेगा, गलती तेहने करता है जो मारो पड़ता है। हैं? निमन से रहता तो हम तोरा कुछ करता हैं? हमरा नहीं दुखता लगता है जब हमर चेला नहीं रहेगा तो। रे कुछो था तो कम से कम भाड़ा बर्तन सब तो मजता था। हैं? ठीक है ठीक है, रे सुधरेगा तो अखन तो हमरा पास उपाय है, हम बाबा ओहना नहीं है। ठीक है, हम तोरा फिर से आदमी बना देता है, लेकिन तू सुधरेगा तब। ठीक है रुको, हम तोरा आदमी बना देता है। हरिओम। आदमी बन जा। आए बाबा गो। हाँ तू कत्ता चल गया रा? रे तू कत्ता जाएगा? रे तू हमरे लग है, तू बदमाशी किया, भगवान के भोग लगावे वाला रसबारी खा गया, तब हम तोरा शराब दे दिया, पिता के शराब दे दिया, तोरा हम कुत्ता बना दिया रहा। कुत्ता बना दिया? हाँ। बाबा मान दांत पके तो कद्दू नहीं खाया। फिर गलती ये बात बचता है। रे तोरा हम कुत्ता बनाया तो तू अहिया के अहिया है, अहिया। तो थोड़ी गया, खाली हमरे पर छुट पा रहा है, कुत्ता बना दिया तो। हैं? कुत्तो बन के तू हमरा नहीं छोड़ा। बाबा आप ठीक है ना? हाँ ठीक है। हम तोरा पर दया आज का हम तोरा आदमी बना दिया है। हाँ। लेकिन अई बेर जो नहीं सुधरेगा तो फिर हम तोरा शराब दे देगा। अब सुधर गया बाबा। बाबा हाँ। एगो बात तोरा कहे लागे हम डरे नहीं कहे छियो। तो कौन बात है? हमरा एगो मेहरारू है बाबा। अरे मेहरारू है तोरा? हो बाबा है मेहरारू। तो ये बात तू हमरा से छुपाया रहा। हाँ बाबा एगो बात और बाबा, जहिया से बियाह करके आया है। हाँ। तहिया से ठहरे के ठहरे। तो है मेहरारू? हाँ ठहरे के ठहरे है। अरे तो घर द्वार नहीं है? हाँ की कुर्सियों नहीं है? कुर्सी कथी होते है? कथी होते? रे खरे के खरे है तो ओकरा बैठा देते। हो बाबा ओ खरा नहीं कहै छियो। रे तो कौन खरा कहता है? ओकरा बाल बच्चा नहीं हुआ है अखनी तकला, वहीना के वहीना खड़े है। ए बाल बच्चा नहीं हुआ है? हाँ। अरे तू फेछा के अकेला नहीं कहता है, बाबा लो तो फेछा के कहना पड़ता है ना। बाबा तो कनी कनी कोनो दया भ जाएगा। ए दया कैला नहीं होगा, तू जानता है कि नहीं जानता है? जानता है कि हैं? रे 52 बरस नाक पकड़ के तपस्या किया है तब बाबा बना। हाँ वो कैलाश पर। कैलाश पर। हाँ। तब रे कत्ते के जड़ी दे दिया तो दिया पुता भर। हाँ। हैं? रे बेटा चाहता बेटा हुआ, बेटी चाहता बेटी हुआ। हमरा तो कतू होगा एगो पहिलका तो निमने रहेगा बाबा। हाँ, वो बात तो ठीक है, तो जब तोरा इतने मालूम था तो ये बात पहले कहना पड़ता ना। बाबा हमरा कनी डर लगा तोरा वही मकुआ से। मकुआ से लाठी से डर लगता है तोरा? हाँ बाबा। तू काम में गलती करता है ना। कोनो है उपाय तो बाबा? हाँ, उपाय है कि होगा बाबा। हम तोरा जरी दे देगा, हम मंत्र पढ़ के जरी आनता है, ताले इधरे रहो ठीक है। मंत्र पढ़ के जड़ी देना पड़ता है, हम मंदिर में जाके मंत्र पढ़ के आता है ठीक है। हाँ बाबा। लेकिन बदमाशी हाँ, नहीं नहीं करेगा बाबा। हाँ से है। ई लो हाथ आगा करो, देना है जरी लो लो ठीक है, एकरा पीस के दूध में मिला के आ खिया देना है ठीक है। हाँ। रह जाएगा माने बेटा चाहे बेटी कतू भ जाएगा। हाँ कतू होबे करेगा। अच्छा बाबा हो। अच्छा ठीक है ठीक है, खुशी रहो, लेकिन वह बात है जे चेला में गड़बड़ी नहीं होना नहीं चाहिए। होगा बाबा, सब बात पुराना अब राम बाण है बाबा, नहीं गड़बड़ होगा। हाँ ऐसे काम करो ठीक है। तो जाता है बाबा, अभी जाएगा घर। हाँ तब खिया के तब चलेगा की। हाँ से है बात, खिया के चलाना। होते वो बाबा। बहुते काम सब है ना, है कि ना? होते बाबा, चल चल बात बाबा। आ खुश रहो, ठीक है। आ जल्दी आ जाना। हाँ, आ जाएगा बाबा। आ ठीक ठीक। बाबा कहले चलैया जारी आ कहीं मोहनी मंतर वाला चीज होते आ कहीं बाबा त लगै चल भीतरी से रसमलिया आ कहीं हमरा कनिया के फुसराइए ले फुसलतै तऽ हमरे ने फुसलतै, हम ही खा के देखै छियै। बाबू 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 केना दिन मन करैया, कतऽ जाउ बाबू, बुझाया पेट बढ़ि गेल। बाबा केना भऽ गेल? ओ बाबा, ओ बाबा, कथी कऽ देला? ओ बाबा, केना हेतै? ओ बाबा, की भऽ गेलै? ओ बाबा, दौड़ा ना। ओ बाबा, अब कतऽ जाउ? ओ बाबा, अब कतऽ जाउ? हम केकरा की कहबै? ओ बाबा, हम तऽ कहै छलियै बाबा पुछलाबा वाला जड़ी देलक, कथी देना भऽ गेलै। ओ बाबा, ओ केना होतै आब? ओ बाबा, अरे बाप रे बा, अरे बाप रे बा, चलो नहीं हो जाएगा दैया दैया। कतऽ गेलै आइ कमाइ ला गेलै आ कथी भेलै कथी नहि, एबो नहि केलै निखटुआ। कथी करू हम आइ? केहन भऽ गेलै निखटुआ? कमाइ ला गेलै आ कहिया औतै? कतऽ गेलै, नहि गेलै, कथी भऽ गेलै, कतऽ गेलै, नहि गेलै, कथी करू हम? सीताराम सीताराम, अरे कोनी है? हाय हाय, के छा आय? भोरे भोरे चलि आबे भीख मांगा, सीधा दैत दैत मन थाकि गेल हबा। अरे हम- भागला कि नहीं आइबा से? अरे हम भीख मांगा नहीं है। आ त के छा तू? अरे नहीं चिंता हो, मैं तोहर घर वाला सुकना, हम बाबाजी नहीं है। काम करे गया, पुलिसवा पकड़ लिया, पकड़ के ला गया, तब वही से छूटा तो ढौआ नहीं था, केना आवे, तब बाबा के चेला बन गया। गे दायो गे, केहन भऽ गेलै गे? गे केहन भऽ गेलै? पहिले केहन छलै, आब केहन भऽ गेलै गे दायो? काम करे गया, काम नहीं मिला। पर फुट्टा पर फुट्टा केहन भऽ गेलै निखटुआ, केहन भऽ गेलै? हम कथी करू? हमरा कपारे में सटायल छलिए हम। अरे वो बात नहीं है, हम तो मरता है। चल तू भाग, नहीं रह देबो तोरा, जो भाग, जो जो, जतऽ मन हो ततऽ जो। गे दैया गे दैया गे, केहन भऽ गेलै ई निखटुआ? पेटो फुलौने है गै गै, कथी करू हम? केहन निखटुआ भऽ गेलै से नहि जान। दूर जो। आ तोरा ला एगो जड़ी लिया, हम ही खा लिया। अरे हम केना रहेगा एना में, तो मरिए जाएगा। चलू ना कनी बाबा लगन। चल। बाबा गो। बाबा, गोर लगै छी। बाबा, कुड़ी पकड़ै छी। खूनी पकड़ता है। हम माल जाल है, हम माल जाल है, हैं? तोरा ठीक नहीं करेगा, तोरा ठीक नहीं करेगा। बढ़िया हुआ हैं? बाबा पे शंका करता है ना, बाबा पे शंका करता है ना, ठीक हुआ। एहने दशा तोरा रहेगा तभी तू सुधरेगा। बाबा, गोर लगै छी बाबा। और लगता है खूनी पकड़ता है। माल जाल है हम ने, माल जाल है। एहने रहेगा तो तोरा मन ठीक होगा। ओ मर जाएगा ओ बाबा। मर जाएगा, मर जाएगा। बाबा पे शंका करता है, बने हुआ है, ठीक हुआ है। आय खोरी काते खोरी पकड़ै छी बाबा, कथी करू हम? हे बाबा हे, माफ कर दह, ई त ओहने है निखटुआ करफुटा। तू ही रह, हम जाइ छी। ले रह तू हे। गे सुन ना, जे बीत गेलै बीत गेलै, गोर लगै छै। गया ना हो बाबा, मर गेलै बाबा, गोर लगै छै बाबा। देखो तो केहन बात करता है आ तू केहन बात करता है, हैं? रे हम तोरा मेहरारू के बात पे ठीक है, एक बार ठीक कर देता है, लेकिन फिर जो गलती करेगा तो फिर हम नहीं नहीं करेगा बाबा। हाँ। ओ बाबा, मेहरारू के बात मानेगा कि नहीं मानेगा? मानेगा, सब बात मानेगा। हाँ, यही बात कह देता है। ठीक है, दोनों आदमी आइए बैठो, हाथ जोड़ के बैठो, हाथ जोड़ के बैठो। ओ, बैठ गया बाबा, बैठो। अब बैठो नहीं भैया बाबा, बाबा। हाँ, हाँ। जमुना करके बैठो। ठीक है, बैठ गया बाबा। मंत्र पढ़ के आता है तो तोरा ठीक कर देता है। हाँ, हाँ, बाबा। ठीक है। ठीक भेल ओकर फुट्टा तोरा, जेहन करनी हो तेहन फल भोगै छै। बाबा बाबा। अरे चिल्लाता कहाँ है? बाबा केना दुनू होइया पेट में हो बाबा। ठीक हुआ कि नहीं हुआ? हैं? आप तो यह नहीं करेगा। ओ बाबा, गधैया गधैया। ओ बाबा, ओ ओ गोड़ पकड़ चो। ठीक है, ठीक है, ठीक है, ठीक है, खुश रहो, खुश रहो। लेकिन आज दिन से फिर यहन कर्म नहीं करेगा, ठीक है ना? करेगा बाबा, जीवन में नहीं करेगा। हाँ, बाबा, और मेहरारुआ के बात मानेगा। मानेगा बाबा। गलती तो नहीं करेगा, नहीं कहियो? करेगा बाबा। कोनो बाबा पर शंका तो नहीं नहीं करेगा? करेगा बाबा। हाँ, ये बात ओहने बाबा नहीं बना है। बाबा एगो बात और कहेगा। आप कौन बात रही है? बाबा तोरा सामने में एक रत्ती हमरा मेहरारू के जाने दाना। ठीक है, तोरा बात पे तो नहीं देता, लेकिन तोरा मेहरारू के बात पे एक बार दरी दे देता है, ठीक है? हाँ। फिर गलती नहीं करेगा। नहीं करेगा। लेकिन ये दरी खाए पड़ेगा। हाँ खाएगा, दहिना हाथ से लो ना। वरना तो ये दरी दूध में मिला के खाए पड़ता है। हाँ बाबा। लेकिन हम मंत्र पढ़ दिया है, तो ना खा लेगा तो रह जाएगा। हाँ बाबा। लो दहिना हाथ में लो और सामने में खा लो, ठीक है? हाँ बाबा, जय हो बाबा, बाबा की जय हो, जय हो। ठीक है, आप फिर सरिया के गलती, हाँ खुशी रहो, खुशी रहो, सरिया के गलती नहीं करेगा। नहीं होगा बाबा। ठीक है, हाँ, ठीक है, हम जाता है। जाता है, होगा बाबा, केना मन करता है। हाँ ये हमरा तऽ खट्टा खाय के मन। बाबा बन गया, बाबा बन गया। चट मंगनी पट बिया तै जिंदगी होई छै तबाह। चट मंगनी पट बिया तै जिंदगी होई छै तबाह। सोच विचार का आगा बढ़ो, सोच विचार का आगा बढ़ो, नहीं तो भऽ जायत समय रोगा।